प्रणाम, जय जय हो किशोरी जी। आबि गेलहुँ फेरसँ चौकीबाजी करय लेल। आइ अन्तर्जालक पढ़ुआ कक्काक आभासी चौकी परसँ 91 चौकीबाजी अछि। आइ जुलाई मासक 28 तारीख सन् 2022, विक्रम सम्वत 2079, साउन मासक 12 गते बृहस्पति दिन हम रिकॉर्डिंग कऽ रहल छी साँझमे, जेना करैत रहै छी। अहाँ सब धरि पहुँचत आइ रातिमे या शुक्रके भोरसँ। देखऽ सुनऽके तऽ अपन अपन सुविधा अनुसार। आइ काल्हि देखऽ सुनऽवलाके संख्या किछु कम भेल जकाँ बुझाइए। सब व्यस्त हैब अपन अपन काज धन्धामे, स्वाभाविको छै। ई हफ्ते हरेक हफ्ता जे एक एकटा चौकीबाजी होइत रहै तऽ कतेक चौकीबाजी लोक सुनत। कहै छै ने जे गेलै जनकपुर चिन्हले गोसाइँवला बात। आबै आबै छी आ अहिना अपन बात सुना कऽ चलि जाइ छी। कहऽके लेल चौकीबाजी, लेकिन एकालाप जकरा कहै छै, हमही बाजैत रहै छी। तऽ स्वाभाविक छै जे कतेको लोक किछु नया जोड़ाइ छथि, किछु पुरान अपन ठीके छै, बादमे देखबै चाहे नहि देखब तऽ कोनो बात नहि, बादवला देखब सेहो भऽ गेल छै। आइके चर्चा कतऽसँ शुरू करी से लागै छल, तऽ समाचार देखलियै तऽ सबसँ हमरा लागल जे सार्वजनिक जीवनमे जे एकटा जिम्मेवारी बोध रहै छलैए, स्वच्छता रहै छलैए, शक भरि अपनाके जोगा कऽ राखी। आब चुनावी राजनीति छै तऽ पाइके तऽ खर्चा तऽ होबे करै छै, लेकिन राजनीतिके व्यापार जेना बना देने होइ, सार्वजनिक जीवनसँ स्वच्छता हेराइत जाइत होइ। ऐसे राजनीतिएमे नहि, यदि व्यापारी उद्यमी पाइ नहि देथिन तऽ राजनीतिकर्मीके कहाँसँ पाइ भेटतै? यदि सेवाग्राही पाइ नहि देथिन तऽ सेवा प्रदायकके कतऽसँ पाइ भेटतै? तऽ समग्र समाजमे ईमान जमान जकरा कहै छै से जरा कम होइत जाइ, इंटेग्रिटी कम होइत जाइ। ई तत्कालके घटना पश्चिम बंगालमे शिक्षक भर्ती घोटालामे ओहिठामके मंत्री पार्थ चैटर्जी आ हुनकर सहयोगी अर्पिता मुखर्जीके गिरफ्तार कयल गेलै। पार्थ चैटर्जीके तऽ निकालियो देलखिन हेँ ओहिठामके मुख्यमंत्री दीदी ममताजी, बर्खास्त कऽ देलखिन हेँ पार्थ चैटर्जीके। आश्चर्य लागत, मतलब एतेक बेसी पाइ निकललै जे गनऽवला मशीनोसँ नहि भऽ कऽ तऽ भरि राति लग गिनते रहि गेलै। कतऽ कतऽ बैठक रूममे पाइ राखल नगदी, तकर बाद शौचालयमे राखल, भनसाघरमे राखल, सब मिलाकऽ करीब करीब 50 करोड़सँ ऊपर यदि गरगहनाके सेहो हिसाब करबै तऽ एते एते पाइ जे एकटा रहै ने जे नोटबन्दीके उद्देश्य रहै जे ई तकिया खोलमे पाइ राखऽवला बात खतम भऽ जेतै, डिजिटल इंडिया भऽ जेतै, सब पाइ बैंकमे चलि एतै, आखिर से भेलै नहि। तकरो एकटा प्रमाण छै जे नोटबन्दीके शानदार असफलताके प्रमाण। आ ई कोनो पहिल बेर नहि भेलै, एहिसँ पहिनहु कतेक व्यापारीके घरसँ, ककरा घरसँ ई तऽ नोट इकट्ठा करऽके हमरा बुझाइए जे कनि अविकसित समाजमे ओहुना नोट राखऽके चलन होइ छै। आ जँ आमदनीके साधने कनि अनियमित प्रकृतिके होइ तऽ ई राखऽके तऽ एकरा कहबै जे उपाय की? तऽ एहिसँ निकलऽके उपाय तऽ आब चोर पर जे सिपाही लगेबै तऽ चोर बुद्धि सिपाही बुद्धिसँ तऽ हमेशा आगाँ होइ छै, तऽ ओकर अन्त नहि छै। एकरा अन्ततः मनोवृत्ति परिवर्तनमे जाय पड़तै। ओहिके लेल पाप पुण्यके अवधारणा, राजस्व भेलै से देवस्व भेलै से ई चीज सब छुबऽके नहि। हम 2-3 बेर कहि चुकल छी, हमर एक दूटा पुरान जमानाके मित्रके पिताजी सब रहथिन, ओ कहथिन जे ककरोसँ 2 रुपैआ बेसी लऽ लेलियै तऽ एके गोटेके ठकलियै, लेकिन यदि कर तीरमे से हम ठकि लेलियै तऽ नेपालके जनसंख्या जतेक छै तकर सबके भाग ओहिमे लगै छै ने, सबके ठकनाइके बराबर भेलै। तऽ ताहि किसिमके आ तकर बाद जे अपन काज करऽके अइ जेना ओहूके लेल से अपेक्षा रखनाइ किछु पाइ भेटय, ताहि किसिमके सबठाम छै, नहि छै से बात नहि छै, लेकिन एकदम हाकाहाकी कोनो कार्रवाइए नहि होबऽवला आ लाजो शरम जेना नहि होइ, पाइ भऽ गेल तऽ भऽ गेलै। बड़का बड़का व्यापारी सब बैंकके पाइ लऽ कऽ केओ बेलायतमे जा कऽ रहै छथि, केओ कतऽ स्विट्जरलैंडमे जा कऽ, केओ अमेरिका ऑस्ट्रेलियामे जा कऽ। ताहि किसिमके प्रवृत्ति एहि पार, आब देश छोट छै, अर्थतंत्र छोट छै, तऽ कम बुझाइ छै, लेकिन छै एहूठाम, हेतै पक्के एहूठाम। ओहि पार किछु बेसिए जेना, आ ताहिमे खास कऽ कऽ एखन भारतीय जनता पार्टीके मोदीजीके सरकार इन्फोर्समेंट डायरेक्टरेट ई डी के तऽ ओ एकटा हथियार जकाँ बना देलखिन हँ। विपक्षिए पर चलै छै ओ हथियार, जहिना कि संसदीय मर्यादाके बात सेहो विपक्षिए पर चलै छै। तऽ निर्वाचित एकतंत्र जे चलि रहल छै ओहि पार, तकरो एकटा प्रमाण भऽ सकैए। दोसर एकटा बात करऽके छल जे नेपाल जे छै ने से अमेरिकाके दक्षिण आ दक्षिण एशियाके जे नीति छै तकर टग ऑफ वार कहै छै ने। हम एकटा उदाहरण दैत रहै छियै जे चीन छै से नेपालके मित्र, भारत भेलै नेपालके नातेदार आ अमेरिका भेलै नेपालके साझेदार। तऽ ई मित्र, साझेदार आ नातेदारमे दूटा जे एक दिस भऽ जाइ छै तऽ तेसर कमजोर पड़ै छै, आ जे कमजोर पड़ै छै से अपन प्रयत्न आओर बेसी बढ़ा दै छै। तऽ ओ अपन प्रयत्न बढ़ेने ई द्वन्द्व जे छै, भू राजनीतिक द्वन्द्वमे नेपाल पाछा पड़ि जाइ छै, नेपालके स्थायित्व सङ्कटमे पड़ि जाइ छै, नेपालके राजनीतिक समस्या सब शुरू भऽ जाइ छै। से फेरसँ देखियौ ने, अमेरिकी सहायक मन्त्री, विदेश मन्त्री डोनाल्ड लू आइए काठमाडौँ एलखिन हँ। ओ दक्षिण तथा मध्य एशियाली मामिला सम्बन्धी सहायक मन्त्री छथिन आ बड़ा खड़ा खड़ा बाजऽवला लोक। परराष्ट्र मन्त्रीसँ भेटथिन, प्रधानमन्त्रीसँ भेटथिन, प्रधानमन्त्रीके अमेरिका जायके बात छै। चीन एकटा आक्षेप लगाबि रहल छै जे स्टेट पार्टनरशिप प्रोग्राम जे छै से चीनके विरुद्धमे लक्षित छै, नेपालमे सैनिक उपस्थिति बढ़ाबऽके प्रति लक्षित छै। ई 6 महिनामे 6 बेरसँ बेसी बड़का बड़का अमेरिकी अधिकारी सब काठमाडौँमे एनाइ ई लक्षण ठीक नहि बुझाइ छै। सन् 1950-80के मध्यके दशकमे जहन परिस्थिति भेल रहै, या शुरुएमे कहबै सन् 1950-60के बीचमे जेहन परिस्थिति रहै, ताहि किसिमके द्वन्द्वात्मक अवस्था। तऽ एकर उपाय की? एकर उपाय रहितै जे नेपालके सबटा राजनीतिकर्मी एकटा ब्रॉड कंसेंसस कहै छै, सबके एके रङ्ग तऽ मत नहि होबऽ सकैए, लेकिन एकटा समझदारी बनौने से ठीक रहितै। लेकिन आब राजनीति केना चलै छै से तऽ जानबे करै छी, जानले बात छै। राजनीतिकर्मीके ध्यान जे रहै छै से अगिला चुनाव तक केना जीतब, केना सरकार बनायब। राजनीतिके बृहद उद्देश्य जे छलैए समाजके रूपान्तरण करी, समाजके आधुनिकीकरण करी, गाँधीजीके सांस्कृतिक सामाजिक रूपान्तरणके जे बात रहै, चाहे नेपालमे बी पी कोइराला समाजवादके नाम लऽ कऽ जे एकटा आन्दोलन शुरू कयने रहथिन जे ठीक छै, धर्म अहाँके अपन व्यक्तिगत जीवनमे रहत, सार्वजनिक जीवनमे जे रहतै से संवैधानिकता रहतै, सर्वधर्म समभाव रहतै, से सब सबटा कमजोर भऽ कऽ अर्थे की रहि गेल छै? दूटा, एकटा कहै छै ने एनी how पैसा कमाउ, कहुना कऽ पाइ जमा करी, आ तकर बाद anyhow get into power and stay there, कहुना कऽ शक्ति प्राप्त करी आ ओतऽ रही। ई दूटा बाहेक जेना उद्देश्य सार्वजनिक जीवनके हराइत जाइत होइ, आ ताहिके चलते जे छै से वैदेशिक हस्तक्षेपके बात सेहो बहुत बेसी बढ़ि रहल छै। तेसर बात एकटा करऽके छल। हम आइ देखै छलियै समाचारमे, संजय कुमार जी छथिन भारतीय जलवायु विज्ञान विभाग केंद्र पटनाके अधिकारी, ओ एकटा वेबसाइट, प्रतिष्ठित वेबसाइटके कहलखिन जे औपचारिक तथ्यांक अनुसार बिहार राज्यमे जून 1सँ लऽ कऽ जुलाई 15 तक 278.4 एम एम पानि पड़लै, जेकि 41% औसतसँ कम छै। होबक चाहै छलै 474.2 एम एम, तऽ 41% कम छै। आ तकर बाद यदि जुलाई 1सँ जुलाई 28 जेकि आइके बात करबै, एहि अवधिके देखबै तऽ आओर बेसी कला तऽ 106.3 एम पानि पड़लैए। औसत होबक चाही छलै 310.9, तऽ 66% कम, अर्थात जुलाईमे 2/3 कम पानि पड़लैए। तऽ एकर जे बहुआयामिक असर हेतै तत्कालके लेल, जे धानके खेती छै, लोक सबके दरार फाटि गेल छै खेतमे, एखनो छैहे कहै छै, आ धानके रोपनी नहि भऽ सकि रहल छै। देरसँ धानके रोपनी हेतै तऽ धानके केना की हेतै जनबे करै छै। फेर अचानक यदि पानि पड़ि गेलै तऽ दाहाके बात होबऽ सकैए। आ अखन पानि यदि नीकसँ नहि भेलै तऽ एहिके बाद रबियो बाइलपर ओकर असर पड़तै। तऽ समग्रमे एकटा खाद्यान्नपर आत्मनिर्भरताके, भले ही अपनासँ फाजिल नहि उत्पादन होइ छै, आत्मनिर्भरताके एकटा जे परिस्थिति छलैए सेहो सङ्कटमे पड़ऽ सकैए। जँ बिहारके तऽ तथ्यांक हमरा सङ्गमे अइ, एहि पारके अपना सबके मिथिला क्षेत्रके हमरा सङ्गमे तथ्यांक नहि अइ, लेकिन लगभग मिलैत जुलैत आ सङ्कट किछु बेसी एहि पार भऽ जाइ छै। जे पहाड़मे जे पानि पड़ै छै तऽ ओ बहा कऽ लऽ जाइके नीचाँके डर ओहि पारसँ बेसी एहि पार कला तऽ ढलान जे छै से किछु बेसी छै। तकर चलते आब एकर प्रकृतिके चक्रके जलवायु परिवर्तनके बात छै, स्थानीय स्तर पर की कतेक करऽ सकै छियै से बात छै। लेकिन 2-4 टा काज बात जेकि हम बेर बेर कहैत रहै छी, पोखरि सबके पुनर्जागृत करऽके, इनार सबके पुनर्जागृत करऽके, गाछ रोपऽके, पानि जमऽवला जल जमाववला जगह सबके छोड़ि देबऽके, ई साधारण काज सब जेकि अपना सबके पुरखा सब जानै छलखिन हँ जे एकर असर पड़ै छै। लोकलाइज्ड कहै छै स्थानीय वर्षा जे मनसूनसँ होइ छै से तऽ हेबे करै छै, ओकरा सङ्गे सङ्गे पटबऽके व्यवस्था, स्थानीय वर्षा, तकर बाद दरार नहि फाटऽवला बात, ओ जमीनके जे आर्द्रता रहै छै से बनल रहनाइ, ई बात सब अपना सबके पुरखाके सहज ज्ञानसँ छलैए, जाहिसँ कि अपना सब कनि दूर जेना भागल जाइ। तऽ एकरा पुनर्जागृत करऽके छोट छोट उपायसँ कनिको यदि किछु करऽ सकै छियै स्थानीय स्तरपर, वैश्विक स्तर पर तऽ आब जलवायु परिवर्तनके की कते काज विभिन्न किसिमके नेतृत्व सब तकर चलते नीकसँ नहि भऽ रहल छै। एक शब्दमे कहबै तऽ कला तऽ लोकके तत्काल ओकर असर नहि बुझाइ छै, तैँ नीकसँ नहि भऽ सकै छै। गाड़ी हम चढ़नाइ किया छोड़ब, सार्वजनिक यातायातमे किया जाउ, हमरा सङ्गे भगवान पाइ देने छथि, हमरा सङ्गे भगवान पाइ देने छथि तऽ 2-2 टा एयर कन्डीशनर चलायब, 4 टा रेफ्रिजरेटर राखब। तऽ जतेक ऊर्जाके खपत बढ़ेबै ततेक उष्णता बढ़तै आ ओकर बहुआयामिक असर तऽ हेबे टा करतै। हरेक क्रियाके प्रतिक्रिया सुस्त होइ चाहे तत्काल होइ चाहे दीर्घकालीन होइ, से तऽ हेबे टा करै छै ने। तऽ तहू सब पर अपन आवश्यकताके किछु नियंत्रित करऽवला जे बात छै सेहो छै। देखियौ, बात अब कतऽसँ कतऽ चलि जाइ छै। समय प्रवाह मार्कर कहै छै ने। एहि हफ्तामे बहुत किछु। काल्हि 29 जुलाइके शुक्रके विश्व बाघ दिवस छै। जलवायु परिवर्तनसँ नहि सही, पर्यावरणसँ जोड़ल छै। वार्षिकमे 19 जुलाइके दिनमे संसार भरि मनाओल जाइ छै बाघ दिवस। ई प्रकृतिक पर्यावरणमे एतेक जोड़ल छै। देखियौ ने, घास कम हेतै तऽ हरिण कम हेतै, हरिण कम हेतै तऽ बाघके भोजन कम भेटतै, बाघके भोजन कम भेटतै तऽ जङ्गलमे जे जङ्गली जानवर सबके सन्तुलन छै से गड़बड़ेतै, से गड़बड़ेतै तऽ जङ्गल नाश हेतै, सुखा हेतै। तऽ ई सब एतेक जोड़ल छै जे मतलब घाससँ लऽ कऽ, पानिसँ लऽ कऽ, माटिसँ लऽ कऽ जीव जन्तु तक जे एतेक नीकसँ जोड़ल छै, ताहिमे बाघ अपना सबके किछु शासक सब तऽ शिकार खेलका, अंग्रेज सबके बजा कऽ शिकार खेला कऽ बाघ सबके उन्मूलने करऽमे लागि गेल। खास कऽ कऽ देखबै जतऽ जतऽ ई ट्राइबल चिफ्टेन्स कहै छै, जनजातीय राजा सब, चाहे नेपालके राणा खस राणा सब हुए या उड़ीसाके या झारखण्डके या मध्य प्रदेशके, अतेक नहि बेसी शिकार भेलै। बड़ा इज्जत मानल जाय राजा रजौटा सबके जे अतेक बाघ मारलकैए। तऽ ई बाघ जे सङ्कटमे छलैए से आब किछु पुनर्जागृत भऽ रहल छै। लेकिन एकर भऽ की गेल छै जे किछु एकटा जे बस्ती बढ़ि रहल छै, जङ्गलपर दबाव बढ़ि रहल छै, आ बाघके खास कऽ कऽ बफर जोन कहै छै, जङ्गल आ बस्तीके बीचके जे सन्तुलन करऽवला पातर जङ्गल सब रहै छलैए घास फूसके, जतऽ बस्ती नहि होबऽ देबै लेकिन ओहिठाम जानवरके पूरा आबू नहि देबै, प्राकृतिक रूपमे जते अतै ततबे, बाँकी जे रहतै से जङ्गलमे रहतै या आरक्षमे रहतै। तऽ ई बफर जोन सबके पर बस्तीके दबाव बढ़लाके कारणसँ बाघ आ बस्तीके बीचमे द्वन्द्व सेहो जगह जगह देखाए लागल छै। एकर समाधानके उपाय सब एकर हम ज्ञाता नहि छी, जे जीव विज्ञान अध्ययन करऽवला या जैविक सन्तुलन अध्ययन करऽवला लोकसब, पर्यावरण सन्तुलनवला लोकसब कहै छथिन जे बड़ा महत्वपूर्ण छै। तऽ एहिके बारेमे जँ किछु भेटै तऽ पढ़ी आ एकटा वातावरण मनमे कमसँ कम एकटा राखी जे बाघके मतलब आदमीके दुश्मन नहि छै, प्रकृतिके जे एकटा हिस्सा छै से सब एक दोसरसँ जोड़ल छै। आदमखोरे बनि जेतै बाघ से जरूरी नहि छै। जङ्गलके राजा छै, ओहिना अपन राजसी भावसँ चलै छै। जँ ओकर क्षेत्र सुरक्षित रहतै, जँ ओकर जीवन सुरक्षित रहतै तऽ सन्तुलन पर्यावरणके रहतै। तकर बाद शनिके 30 जुलाइके अन्तर्राष्ट्रीय मित्रता दिवस। मित्रताके कतेक महत्व छै से तऽ कहबऽके जरूरिए नहि। अन्तर्राष्ट्रीय मित्रता दिवसके पहिला प्रस्ताव पारागुए अमेरिका के एकटा देश छै ओतऽसँ प्रस्तावित भेल रहै। सन् 2011मे संयुक्त राष्ट्र सङ्घके आम सभासँ भेलै जे हँ ठीक छै, 30 जुलाइके से अन्तर्राष्ट्रीय मित्रता दिवस मनाओल जाय। अपन अपन देशके अलग सेहो तऽ छैहे। एकर मान्यता एकटा की छै जे मित्रता जे छै सम्बन्धी सबसँ नहि भऽ सकै छै, ओकर एकटा दायरा छै जे किछु सीमित छै। अपना सबके तऽ आओर बेसी जातिमे बियाह करब नहि, अपन क्षेत्रमे रहब। आ मित्रता जे छै से विभिन्न जातिमे, विभिन्न नस्लमे, विभिन्न देशके बीचमे, विभिन्न सभ्यताके बीचमे भऽ सकैए। ओ एकटा समुदाय निर्माण जे करतै तऽ ओहिसँ विश्वमे भातृत्वके भावना से बढ़तै। आ ओ हमरा व्यक्तिगतो रूपमे देखबै तऽ मित्र लाभ जे छै से बहुत बड़का चीज छै। सबकिछु अपन भैयारियोसँ बेसी बात मित्र सबसँ भऽ सकैए, एकटा सम्बल सेहो मित्रसँ होइ छै। ताहि किसिमके महत्व देखाबऽके लेल तऽ आब आइ काल्हि तऽ भऽ गेल छै जे किछु दिन तक रहलै जे कार्ड पठबऽके बात, तकर भेलै लैंडलाइन टेलीफोन एलै तऽ फोन करऽके बात, तकर बाद मोबाइल एलै तऽ मोबाइलसँ फोन करऽके, तब SMS पठाबऽके। तऽ आइ काल्हि तऽ लोक फेसबुकमे फ्रेंडशिपो फेसबुकमे सीमित भऽ गेलैए आ शुभकामनाओ देबऽके बाद फेसबुकमे। तऽ ओहिसँ कनि निकलि कऽ यदि केओ मित्र छथि नजदीकके तऽ बहुत दिनसँ गपशप नहि भेल अइ तऽ से कोशिश करब एकटा मैत्री दिवसके। आ हमरा लेल तऽ जवान होइ बूढ़ तऽ कमे लोक देखैत हैब, लेकिन जे बूढ़ होइ जे जवान होइ सब तऽ हमर मित्रे छी। तऽ आब हम शनिके बदलामे एखनेसँ, आ जँ केओ पढ़ऽ लिखऽमे इच्छुक छी तऽ एहिबेरके आउटलुक अंग्रेजी आबि रहल छै मित्रता दिवसके। यदि रुचि राखऽवला लोक होइ, काठमाण्डूमे तऽ पत्रिका भेटनाइ मुश्किल भऽ गेलै। हमरा रुचि अइ लेकिन पढ़ऽ लए कीनऽ लए नहि भेटै छै, की करबै। आ नेटमे देखऽ तऽ सकै छियै किछु एक एकटाके लेख सब ओहिठाम आबैत रहै छै, लेकिन जे एकठाम रहै छै ओहिमे देख कऽ अपन पढ़नाइ आ एकटा लेख एतै ओ नीक लागत कि नहि लागत, तकर बाद फेर लौट कऽ बेर बेर ओहिपर क्लिक केनाइ जे नया कहिया एतै कहिया एतै, ताहि किसिमके जेना कनिक मुश्किल जकाँ लगै से हमरा लगैत रहैए। एखनो हम हार्ड कॉपी पर्सन, किताबे चाही। ओना कहियो काल किंडलमे पढ़ै छियै जे किताब भेटनाइ मुश्किल रहै छै, डिजिटल कॉपी भेट जाइ छै तऽ नहि पढ़ै छै से बात नहि छै, लेकिन हम अंग्रेजीमे कहै छै ने कम्फर्टेबल फील नहि करै छी, हमरा ओ पढ़ल जकाँ नहि लगैए, नोट्स करऽमे दिक्कत। ओना किछु फीचर सब छै देलमे, हाइलाइट कर सकै छियै, इ नोट्स बनाबऽ सकै छियै, छै की की, लेकिन असहज होइ छै। आदत जे होइ छै ने बहुत बड़का चीज होइ छै। तऽ जेकरा सबके भेटत से सब पढ़ब। आ फेर देखू ने 31 जुलाई रविके बराह जयन्ती छै। हमरा बड़ा ई देखियौ ने, भगवान विष्णुके मत्स्य अवतार, माछक अवतार, तकर बाद कछुआ अवतार, आ तेसर कहै छथिन, कहै छै जे वाइल्ड बोर बराह, अपना सबके भाषामे कहबै तऽ बंगुर कहबै या एक किसिमके सुगरे कहियौ। तऽ भऽ सकैए जे कृषि समाजमे जे रूपान्तरण होबऽ लगलै संकलक शिकारी समाजसँ, तऽ जानवर सबके प्रतीकके बना कऽ कहल जाइ छै सब विष्णु भगवानके अवतार छथिन, सबके उपयोगिता अवश्य रहल हेतै। तऽ शिकारी संकलकसँ कृषि समाजके रूपान्तरणके क्रममे तऽ इहो तऽ माछ मारऽके बात सेहो रहबे कयलै। कछुआओवला आखिर पालक छथिन विष्णु भगवान, तऽ पालकेके प्रतीक मानि कऽ से अवतार सबके राखल गेल होइ तेसर अवतार। आ अहिना मंगलके फेर नाग पंचमी छै, प्रत्येक वर्ष सावन मासके पंचमी तिथि ने, तऽ से कोन पक्ष छै, हमरा शुक्ले पक्ष छै कि हम निश्चित नहि छी, आगूमे आइ कैलेंडर नहि है। पानि पी लै छी कनि। तऽ नाग पंचमीमे तऽ अपना सबके तऽ जानबे करै छियै देवाल पर नाग बनबऽके आइ काल्हि काठमाण्डूमे चलन छै जे ओ बना कऽ कागज पर रहै छै, गोबर लगा कऽ साटऽके, दूध चढ़ाबऽके, ताहि किसिमके छै। तऽ कृषि सभ्यतामे अयलाके बाद नागके एकटा मित्रके रूपमे, किसानके मित्रके रूपमे, आ कहल जाइ छै जे नागके पूजा कयलासँ संकट हरण होइ छै, साँप ताँप नहि काटऽके बाद शिवजीके गर्दनमे रहऽवला नाग तऽ शिवजी सेहो प्रसन्न होइ छथिन। आ ओहुना साउन तऽ शिवजीके महीना छै। हँ, अहिना चर्चे चर्चामे देखियौ ने ओहि पारसँ कतेक खराब खबर सब, एकटा बेचारा सैनिक कामोर लऽ कऽ जाइत रहै तऽ हुनको पीट पाट कऽ कऽ दोसर कमरुआ सब हत्याए कऽ देने। तऽ केना मतलब धर्मोमे आस्था राखऽवला लोक सबके संयम कतेक घटल जाइ छै। आ शायद आब ई कोविडके असरसँ की की 2 साल तक कामरवला बात किछु बन्दे जकाँ छलैए, एहिबेर सुनै छियै ओहू पार से किछु काँवरिया सबके संख्यामे कमी एलैए। आ एहिठाम तऽ अपने देखऽ सकै छियै, काठमाण्डूमे हरेक शिव मन्दिरमे सुन्दरी जलसँ जल आनि कऽ पशुपतिमे चढ़ाबऽवला बात सब रहै छलै, से समाचार पत्र भरल रहै छलैए। एहिबेर जेना सड़कोपर किछु संख्या ट्रकमे नारा लगबऽवला सबके संख्या किछु कम, यद्यपि पोस्टर सब 2-4 जगह लागल छै, आ समाचारोमे कम, तऽ किछु कम भेलैए। आ ओकर औरो सब कारण हो सकैए। हिन्दू धर्मके जे विविधता सब छै से ओना कहबी छै ने जे ब्राह्मण सब बहुत कम लोक अनारे देवता छथिन, शिव तऽ बहुत कम लोक कामोर लऽ कऽ जेता। गैर ब्राह्मणके जिम्मेवारी पड़ै छै ई ताहि किसिमके। किछु ब्राह्मणो लोकसभ जाइ छथि जरूर, लेकिन अपवादके रूपमे बाँकी दोसरे गैर ब्राह्मणे समुदायसँ बेसी। तऽ हुनको सभमे एक किसिमके आब अयलैए जे सब दिन हमसभ ई आब कतेक करैत रहू। तऽ जे पाइ खर्च करऽवला कर्मकाण्ड छै से बढ़ल जाइ छै, जे शारीरिक मेहनतवला कर्मकाण्ड छै से तऽ जेना दोसर धर्म सबमे भेल छै तही किसिमके असर भऽ सकैए पड़ैत होइ। आ देखियौ, माछके अवतार, कछुआके अवतार, सुग्गरके अवतार, ताहिके बाद एक किसिमके नागके पूजा कहियौ, आ फेर कल्की जयन्ती सेहो बुद्धके 3 अगस्तके पड़ै छै। आ ई एकटा बड़का विचित्र छै। बाँकी जयन्ती अवतार भऽ गेल छै तकरा मनायल जाइ छै, आ कल्की जयन्ती मनायल जाइ छै जे भगवान विष्णुके जे ओना 10म अवतार तऽ बुद्ध भगवानके बना देने कते ठाम, तऽ से कहबै तऽ 11म, नहि तऽ 10म अवतार जे हेतै भगवान कल्कीके अवतरण कलयुगके अन्तमे, कलयुग आ सतयुगके मेलमे हेतै। आ ज्योतिष सबके गणना अनुसार ओ 450 वर्षके बाद हेतै, जन्म हेतै 450 वर्षके बाद, जयन्ती अखनेसँ मनबऽके शुरू। तऽ ई धर्मके संस्कृतिके बात सब छै ने, कोन हिसाबसँ कहिया शुरू भेलै, केना ओकरा मनाबऽके, एकरा तर्कके कसी पर देखबै तऽ नहि टिकैत रहै छै। ताहि दुआरे तर्क करऽके बात नहि छै। आस्था अइ तऽ मनाउ, नहि अइ तऽ सनातन धर्ममे, हिन्दू धर्ममे ई एकटा सुविधा छै, भगवान मानै छियै तैयो अहाँ हिन्दू, नहि मानै छियै तैयो हिन्दू। शिवके मानै छियै आ कहब जे साउनमे माछ मांस नहि खायब तैयो हिन्दू। शाक्तके मानऽवला छी जाहिमे कि बिना ई मकारवला चीजसँ मांस मिथुन की की कहै छै से बिना ओहिके पूजा पाठ, मध्य बिना ओहिके पूजा पाठे नहि होइ छै तैयो अहाँके हिन्दू। तऽ ई एकटा विविधता देल छै। तऽ 450 वर्षके बाद अवतार हेतै, एखनेसँ जयन्ती मनाउ, आ नहि इच्छा नहि होइए, आस्था नहि अइ तऽ नहियो मनायब तऽ किछो बीतऽवला बात नहि छै। 4 अगस्तके जे तुलसी जयन्ती छै से हमरा हिसाबसँ बड़ा महत्वपूर्ण छै। ओना रामायणके बहुतो बातके आलोचना भेल छै, खास कऽ कऽ शूद्रके प्रति तुलसीदास जीके धारणा या नारीके प्रतिके धारणा बहुत आलोचना होइ छै। समय सापेक्ष होइ छै ओ, कतबो कहि दियौ जे कालजयी छै। तऽ तुलसी जी, तुलसीदासके रचनामे देखबै तऽ रामायणके, वाल्मीकिके संस्कृतके रामायण जे बहुत कमके पहुँचमे रहै, ओकरा लोक भाषा अवधिमे, जकरा कि अवधिमे होइतोमे भोजपुरी भाषियोके समझमे अबै छै आ मैथिली भाषियोके समझमे अबै छै, मगधी भाषियोके समझमे अबै छै। तऽ ई गंगा मैदानके खास कऽ कऽ पंजाब हरियाणासँ यदि लऽ लिअ, पंजाबीमे किछु कम तुलसीके छै, पंजाब हरियाणासँ लऽ लिअ तऽ ओम्हर राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश लगभग पूरा, बिहारके लगभग पूरा तुलसीके प्रभाव व्यापक छै। आ जकरा आइ काल्हि हिन्दी कहै छै ओकरा बढ़ावा देबऽमे अवधी भाषामे लिखल गेल हनुमान चालीसा होइ चाहे रामायण होइ, एकर भूमिका छै। तऽ कविके रूपमे आ एकटा भक्ति आन्दोलनके चिन्तकके रूपमे नारीवला शूद्रवला बात भक्ति आन्दोलनसँ मिलैत जुलैत नहि छै। भक्ति आंदोलन कहै छै हरि के वजह से हरि को होई, जात पात माने नहीं कोई, हरि के वजह से हरि के होई। कबीर ओही हिसाबसँ कहै छथिन, रहीम कहै छथिन, सब बराबरीके बात छै। एकटा तुलसीके जे छै जे तीर्थ जाकऽ प्रार्थना केनाइ नहि जरूरी छै। भगवानके यदि आस्थासँ बचायब बजबै तऽ अहाँ जतहि छियै सबठाम छथिन ने, व्यापक छथिन तऽ ओहूठाम छथिन। एकटा पंक्ति हमरा याद पड़ैए, पहिने तऽ बराबर पढ़ै छलियै सुनै छलियै, 9 दिन 10 दिन तक रामायण पाठ जनकपुरमे बराबर होइत रहै छलै। कहियो गंगा सागरके भीड़ पर, कहियो धनुष छत्रके भीड़ पर, कहियो जानकी मन्दिरके आगूमे, तऽ कतहु ने कतहु ने किछु ने किछु होइते रहै छलै। हमसभ धियापुता रहियै तऽ एकटा पंक्ति बेर बेर, चित्रकूट के घाट पर भई संतन की भीड़, तुलसीदास चंदन घिसे तिलक करे रघुवीर। भक्तके यदि आस्था होइ तऽ भगवान भक्त जतऽ छै ओतहि हुनका आबऽके कर लागि जाइ छै। आ भगवानके, अल्लाहके, गॉडके बजाबऽके कहलहुँ ने, ई कोविड फेरसँ फैलऽके शुरू, आइके एहि पारके तथ्यांक देखबै तऽ 700 ऊपर नया संक्रमित आ 2टा मृत्युके सेहो खबर छै। तऽ जे सावधानी सब छै तकरा फेरसँ पुनर्जागृत कऽ कऽ भीड़ भाड़ कम करऽके, भोज भात कम करऽके, आ ई साउन भरि तऽ कहै छै जे शिवके महीना छै, तऽ शिव तऽ फेर बड़ा भोले बाबा छथिन, कृपा सब पर करै छथिन। तऽ जँ से आस्थावान लोक छी तऽ सेहो कनि प्रार्थना सेहो अपने लेल नहि, सबके हित होइ। एकरा तऽ जकरा महाव्याधि कहै छै ओ खाली अपने ठीक रहने नहि होइ छै, औरो लोक ठीक रहतै तखने रहब। आ अपना तरफसँ पूर्व सावधानी, हाथ धोअवला बात, मास्क लगबऽवला बात, भीड़ भाड़सँ अलग रहऽके बात, अत्यन्त जरूरी बाहेक काज या घरके से बाहर बहुत बेसी नहि निकलऽके, नया किसिमके आदमीसँ अइ तऽ वएह अपना सबके बड़ बढ़िआँ छै ने नमस्कार प्रणाम पातीवला बात, से सब जे पूर्व सावधानीके बहुत बेसी प्रचार भेल छै। आ जँ ककरो दोसर डोज नहि भेटल होय या बूस्टर डोज भेटत होय तऽ से लेबऽके, से सब बातके लेल फेरसँ एक बेर अपने सबके याद पार लेब। हँ, जानऽवला तऽ जे सब सुनै छी से सब गोटे ई बात सब तऽ बुझबे करै छै, नहि बुझऽवला बात कोन छै, एतेक बेसी प्रचार भेल छै। देखियौ, आइ लागै छल, कहियो काल लागैत रहै छै जे आइ तऽ बात करैके कोनो खासे बात नहि अइ, लेकिन बातसँ बात बात करैत जाइ छियै तऽ समय बीत जाइ छै। हमर बात सुनलहुँ, अपने सबके कृतज्ञ छी, बहुत बहुत धन्यवाद, प्रणाम, जय जय हो किशोरी, सबके कल्याण करथिन, प्रणाम।